आओर अहाँ सबके जा। तऽ ढोरबा बाबू आबि चुकल छथिन लाइवमे, देख रहल छी अपने सब। आइ बुझाइए एकदम जे छै से थकान महसूस कऽ रहल छथिन, बहुत थकल छथिन, किएकि शोके तैयारी कऽ रहल छथिन, किएकि काल्हुक शो जे छै से एकदम किछु खास हुअवला छै। की ढोरबा जी? जी जी जी। कल्हुका शोमे की हेतै, काल्हि के सब आबि रहल छथि? कलाकार सबके टीम आबि रहल छै आओर अपने सबके जे है प्यार आशीर्वादसँ चैनल पर जे है यूट्यूब के तरफ से अवार्ड एलथि हन, ओहि अवार्ड के जे हम पार्टी फंक्शन राखि रहल छी आ ओहिमे सब आदमी के सामने मे खोलल जायत, ताहिमे लाइवो हम अहाँके बीचमे आयब, ताहि दुआरे अहाँ सबके कहि रहल छी कि लाइवमे अहाँ सब बनल रहब। आओर जे बबलू सवाल कुमार चौधरी की हाल छै यौ? बबलू जी बहुत बहुत धन्यवाद, बढ़िआँ छियै, ठीक ठाक। काल्हिके कार्यक्रमके हमसभ तैयारी कऽ रहल छियै जे कौलका कार्यक्रम केना हेतै, ताहि दुआरे बस। अरे बाप रे बाह, हमसभ थाकि चुकल छी पूरा दिन। आइ हमसभ तैयारी केलहुँ, काल्हि जे गेस्ट अबैवला छथिन हुनकर सबके काल्हि केना केना की रहतै नहि रहतै। काल्हि हमसभ चाहबै जे लाइव ओकरा रखी आ लाइव आबि कऽ सब कलाकारके इंट्रोड्यूस कराबी अहाँ सबसँ। की ध्रुवा जी? जी। ई तऽ बहुत खुशीके बात छै। सेलिब्रेशन पार्टी मनबैके छलै, हमसभ अकेले अकेले भी मना सकै छलहुँ हम, मुदा चाहै छी कि एगो मैथिलीमे कहावत छै, बाँटि खोटि खाउ राजा घर जाउ। तऽ हमसभ चाहै छी जे बाँटि खोटि कऽ खाइ, मतलब ई कहावत ई भेलै कि नून रोटी खाएंगे संगे जिंदगी बिताएंगे। सब आदमीके साथेमे हमसभ पार्टी मनाउ। जतेक हमर सहयोगी कलाकार सब छथि ओसभ रहै छथि तऽ आनन्द अबै छै, खुशीके माहौल रहै छै। ओना हमसभ सुना भऽ जाइ छी, ओसभ हमर सबके एक शरीरके अङ्ग छै, बिना अङ्गके शरीर काज नहि करै छै, ओहिना हुनका सबके बिना हमसभ अधूरा छी। बस अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन अइ कि channel A M film production पर काल्हि लाइव रहत। हमर जे चैनल छै ए एम फिल्म प्रोडक्शन, ओहि चैनल पर काल्हि लाइव चलैत रहतै कार्यक्रम, जरूर देखब। रातिमे 7 साढ़े 7 8 बजे तक शुरू भऽ जेतै। कतेक देर तक रहतै लाइव? आधा एक घंटा रहतै सारा सेलिब्रेशन। ओहिमे अनबॉक्सिंग भी करबै, यूट्यूब तरफसँ जे गोल्ड अवार्ड एलै हमसब टाइमके हिसाबसँ अनबॉक्सिंग भी कयल जेतै। जतेक अपने सब जतेक गोटे अपने सब जे छै से चैटिंग कऽ रहल छी, सबके हम प्रणाम कऽ रहल छी। नमस्कार हम कऽ रहल छी सब आदमीसँ। बस एकेटा कि अहाँ सबके आशीर्वादसँ आइ तक हमसब एतऽ तक पहुँचलहुँ हँ। आओर कल काल्हुक जे कार्यक्रम हेतै ओहिमे अपने सब जरूर शामिल रहब, कियाकि अहूँ सब तऽ हमर सबके एक परिवारके सदस्य भेलहुँ आओर अहाँ सबके बिना अधूरा छै। मोबाइलसँ लाइव अबै छी, कनि दिक्कत भऽ रहल अइ, किछु दिनके समय छै। कैमरासँ आयब तऽ ओहिमे चैटिंग कयल जेतै, लैपटॉप परमे देखबै तऽ या सिस्टम परमे तऽ बढ़िआँसँ हेतै। मोबाइलसँ बहुत सारा चीज छै जे दिक्कत होइत रहै छै, ताहि दुआरे चैटिंगके हमसब पढ़ि पबैमे कनि दिक्कत होइए। छोटा स्क्रीन पर लिखा हुआ भी हम लोग नहीं पढ़ पाते। बैक स्क्रीनसँ जे छै से एकर बैक कैमरासँ अखन वीडियो बना रहल छै हमर सहयोगी भाइ, ताहि दुआरे अखन जे अपने सब लिख रहल छी से सामनेसँ हमसब पढ़ि नहि रहल छी। मुदा हम जाइ छी, रहू अहाँ बात करियौ, हम पढ़ि कऽ बतबै छी के के लिख रहल छथिन। तऽ बनल रहू अपने सब। चलू आब पढ़नाइ हम शुरू करै छी। बहुत सारे बहुत सारा दोस्त छथिन, अपन भाय छथिन जे जुड़ि चुकल छथि। I am from Delhi, आप लोग कैसे हो और आप लोगों की वीडियो मेरे को बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद। आप इसी तरह बने रहिए हमारे चैनल पे और देखते रहिए। ढोरबा जी को आगे बढ़ाने का प्रयास कीजिए आप लोग। दबंग शिव मन मंजय कुमार, हाय ढोरबा जी। हाय। दबंग सिंह, चुनालाल कहाँ गए? चुनालाल सब सब गोटे घर पर छथि, काल्हि सब आदमी एता, काल्हि सब आदमीके इंतजार छै। हमसब चाहलहुँ जे अहाँ सबके हकार दऽ दियै, निमंत्रण दऽ दी कि काल्हुक पार्टीमे अहूँ सब रहबै, बुझलहुँ? काल्हिवला पार्टीमे अहाँ सब जरूर रहब, उएहके ई निमंत्रण अइ। हकार अइ अपने सबके बिना हमर सबके कार्यक्रम मतलब फीका रहतै अपने सब जब तक नहि रहबै तब तक मजे नहि एतै की निमंत्रण दियौ कनि नीकसँ दियौ बुझा सब रहलै गोटे के निमंत्रण दऽ रहल छी कि हम जे पार्टी राखि रहली हन यूट्यूब के तरफ से जे प्ले बटन एलै हन अवार्ड गोल्डन ओहिके उपलक्ष्यमे पार्टी धमाकेदार भऽ रहल छै ताहिमे सब आदमीके हकार दऽ रहल छी कि लाभमे जरूर अहाँ सब जे है समय देबै आ जे सवाल करबै ओकर जवाब भेटत काजू मंडल जी कहै छथिन हेलो सर कैसे हैं आप काजू मंडल जी के एक बेर तहे तहे दिल से शुक्रिया काजू मंडल जी मैं आपको तहे तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ ओहो हो और करती रहूंगी करती हूँ बुझि लियौ अहाँके लेल जे छै से ई स्त्रीलिंग पुलिंग सबके बीच के रास्ता हटा देलै तहन आ करती हूँ पर चलि गेलै तहन करता हूँ सँ काजू जी एतेक प्रेम करै छथि अहाँसँ तऽ बहुत सारा गोटे जुड़ि रहल छथिन अभी आप लोग कहाँ पे हैं सर अभी हम लोग जो है सो अपने घर पे हैं बस तैयारी में है कल नीरज कुमार जी नीरज कुमार जी भी छलथि हन बहुत बहुत धन्यवाद नीरज जी अपने जुड़ल छी प्रोडक्शन हाउस में हम लोग हैं स्टूडियो जहाँ से वीडियो बनते हैं और आपके बीच हम लोग पहुंचाते हैं तऽ एगो कनि दूगो लाइनके गीत कनि गबियौ जे कनि माहौल अथी होइ आउ पूरा एकदम झनकारमे बुझा नहि रहल छी कि अहाँ ढोरबा छी डुप्लीकेट बुझा रहल छी हम एक हड्डा कनिया पट्ठा आहा हा हा मोट मलंग बरबडी बाप रे तोड़ते हड्डी हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग बरबरी बाप रे तोड़तै हड्डी खाना नहि बनेबै चूल्हा नहि फूकबै हमरा खेलेतै कबड्डी बाप रे तोड़तै हड्डी बाप रे तोड़तै हड्डी की कहू सरकार मोट सनके कनिया छै जखने नहि बात हम कोनो करबै ने हुनकर तऽ ततेक कसि कऽ झाँटि दै है ठुनका चला कऽ अपने डर भऽ जाइ है बबलू जी कहै छथिन ढोरबा जी आपका मौगी वाला कॉमेडी बहुत अच्छा लगता है बुझियौ हम जाइ छियै मरद रहै अहाँ मौगी बनबैके किया कोशिश करै छियै यौ सरकार एहि सबके खातिर हम सब जे है सब तरह के काजू मंडल जी धारण दीपक करै सर छी। कल बवाल होना चाहिए बस आप लोग का आशीर्वाद होना चाहिए बवाल तो बवाल होगा होगा ही। धमाल होगा चाहेंगे आप लोग के जो चहिता कलाकार हैं सब आदमी को हम लोग ज़्यादा से ज़्यादा आदमी को बुला सके निमंत्रण तो हम लोगों ने सबको भेजा है सभी कलाकारों को जी जो हमारे प्रोडक्शन से जुड़े हुए जो लोग हैं वो सबको हम बुलाए हैं उस दिन अब उसमें देखना चाहिए कि कौन कौन आदमी जो हैं सो आते हैं अमरजीत राय जी कहै छथि प्रणाम दीपक जी प्रणाम नमस्कार प्रणाम अमरजीत जी केहन छी अपने ठीक छियै सरकार काल्हि अपने के भी निमंत्रण अइ ए एम फिल्म प्रोडक्शन पर लाइव रहबै देखबै अहाँके सेलिब्रेशन पार्टी जे गोल्ड प्ले बटन एलै हन ओकरा अनबॉक्सिंग कयल जेतै ओतऽ आ हम सामने कैमराके सामने एहि दुआरे नहि छी कि हमरा कैमरा मतलब मोबाइलके बैक कैमरासँ एखन बना रहल छी आओर आगेसँ हम पढ़ि रहल छी पढ़ि कऽ हिनका बता रहल छियै बड़ा दिक्कत होइत रहैया ई अथी करैमे धीरे धीरे डेवलप हेतै बढ़िआँसँ कयल जेतै एकरा लाइव सब आयल जेतै बिट्टू सिंह जी मेरा नाम हाँ बिट्टू जी नमस्कार बिट्टू सिंह स्मार्ट मेरा नाम लीजिए सर अरे अहाँ तऽ बिट्टू जी तऽ एकदम तऽ अहाँ तऽ छायल छी ओनाहिते तऽ अहाँके नाम की लिअ बहुत बहुत धन्यवाद बिट्टू जी वीडियोके देखियौ मैथिली भाषाके आगे बढ़ैयौ अहाँ सब बिट्टू जी के एक बेर कनि बिट्टू जी मैं आपको तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ अरे वाह 10 और रुपए का करती पुरस्कार रहूंगी। हम भेज देंगे आपको जी जी पूजा कर्ण दीपक जी अहाँ हमर कमेंट पढ़ै नहि छी पूजा कम की छलै पूजा कर्ण हँ की कहै छी कमेंट जरूर पढ़बै अहाँके मिस भऽ जाइ छै कखनो कखनो कोनो कमेंट नहि पढ़ि पबै छी एहिके लेल सॉरी आओर ई बहुत खुशी मिलल जे अहाँ फॉलो कऽ रहल छी हमरा सबके आगे बढ़बैमे अपने सब जुटल छी हमरा नहि आगे बढ़ा रहल छी मैथिली भाषाके आगे बढ़ा रहल जी छी जी अपने सबके प्रोत्साहित सहयोगसँ हमसब आगाँ बढ़ि रहल छी आओर एहि लेवल तक हमसब पहुँचलहुँ हन सब अहीं जे सबके अहाँके कृपासँ बीच अवार्ड एलथि हन यूट्यूबके तरफसँ बस अहिना अहाँ सब जे है हमरा सबके बढ़ाबैत रहू आ अहाँके खातिर ऋतिक हमसब झा मेरा भी नाम लीजिए ऋतिक झा ऋतिक जी बहुत बहुत धन्यवाद अपने जुड़ल छी चैनलसँ बहुत बढ़िआँ ऋतिक जी अपने वीडियो सबके कनि ध्यान देबै आगाँ बढ़ेबै श्रीवास्तव आनंद जी आपका वीडियो हमारे श्री धाम अयोध्या में खूब देखा जा रहा है वाह जय श्री राम जय श्री राम जय श्री राम तमाम अयोध्या वासी को नमस्कार करते हैं भोरबा जी आप लोग वैसा जगह का नाम ले रहे हैं जहाँ से आज हम लोगों की ज़िंदगी जुड़ी हुई है जिनके सहारे हम लोग हैं श्री राम के धाम में अगर वीडियो जा रहा है इससे बड़ा और खुशी का बात क्या हो सकता है सौभाग्य की बात क्या हो सकता है thank you Deepak ji हमारा नाम ले आप लोगों का गांव का क्या नाम है हम लोगों के गांव का नाम देखिए क्या है ढोरहाईपुर के हैं हम लोग ढोरबा के गांव ढोराईपुर आ ढोराईपुर के वासी सब कलाकार नहि मेन छै एक्चुअली एना बात छै कि हमसब सब आदमी सब जगहसँ छी बुझलहुँ कोइ दरभंगासँ छी कोइ मधुबनीसँ छी कोइ सब अपना मिथिलाञ्चलेके सब कलाकार सब छथि कखनो कखनो बीचमे देखै छियै काहे कुहे वाली सब जे आबि जाइ छै कनि बाहरके रहै छै हमसब चाहैत रहै छियै ओहो सब मैथिली सीख कऽ काज करै एहिमे लेकिन ट्रेन नहि भऽ पबै छै आ भागि जाइ छै सक्सेसफुल ना होइ छै हिन्दिए बजैत बजैत काहे कुहे बजिते बजिते ओ चलि जाइए ओकरा मैथिलिए नहि समझ अबै छै आइ अकेले छियै ढोरबा जी अमित जी हँ आइ अकेले एहि दुआरे छियै कियाकि अहाँ सबके हकार दऽ रहल छियै ने हँ अकेले छी काल्हि खिना हमर संगी सब आयत साथमे रहत हाँ हाँ रे ही ही रे सबटा बात हेतै अपने सब हु बहु हुनको सबके देखबै हमरा साथमे अखन हम अकेले छी बकटुरबा नहीं आप आप क्या कॉमेडी का पुराना फैन हो आपके कॉमेडी का पुराना संजीव कुमार जी बेगूसराय से आपके कॉमेडी का पुराना फैन है बहुत पहले से देख रहे हैं बाप रे बाप कतऽ छुपल छलहुँ अपने यौ संजीव जी पुराना फैन छी यानी सब दिनसँ देखैत आबि रहलहुँ हन कॉमेडी नहि बहुत बहुत धन्यवाद वीडियोके अहाँ सब आगे बढ़ाउ हेलो हम अहाँके सबटा वीडियो देखै छी ऋतिक जी एहिना देखैत रहू हीना कुमारी दीपक भाईजी आप भी कभी कभी कथी एलै यौ चलि गेलै ओ चैटिंग अच्छा एतै फेर पढ़बै सब आदमी जे है हाले समाचार पूछि रहल छथुन ई नहि कहै छथुन कि चाय पिए कहिया एबै हमरा घर पर ओ स्टूडियो विथ सुभर सुभरमा मिश्रा मेरी मम्मी आपकी फैन है स्टडी विथ सुवर्मा सुवर्मा जी बहुत बहुत धन्यवाद अपने जुड़ल छी मैथिली कॉमेडीसँ देखै छी अहाँ बहुत बहुत धन्यवाद एहिके लेल अहाँ मम्मी जी देखै छै तऽ हुनको प्रणाम करै छी हमसब नमस्कार करै छी मम्मी जी के जे ओ आओर हुनके आशीर्वादसँ हमसब आगाँ बढ़ै छी हीना कुमारी जी दीपक भाई जी मेरा नाम लीजिए अहाँके तऽ नाम लए रहलहुँ हन आब की चाही हीना कुमारी जी वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद बस अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ नम्र निवेदन अइ कि अपन मैथिली भाषाके मैथिली वीडियो जतेक हमसब बनबै छी A M film production Maithili drama company Jio Mithila comedy एहि सब चैनल सब पर मिथिला कॉमेडी सेंटर ई सब चैनल अपन भेलै आओर एहिपर जे वीडियो जाइ छै ओकरा अपने सब आगे बढ़ैयौ ताकि ओ वीडियो सब दूर दूर जाय आओर सब लोग देखै जे कमी रहै छै सेहो कहल करू ताकि हमरा सबके पता लगे सबमे शेयर करियौ रोहित राज मेरा भी नाम है रोहित जी बहुत बहुत धन्यवाद अपने देख रहल छी हमरा सबके चैनलके रात में आपका वीडियो डेली देखते हैं नीरज कुमार जी उसके बाद सुबह में सोते क्यों हैं नहीं देखते शाम सुबह दोनों टाइम देखिए आपका वीडियो हम 2 साल से देखते हैं हिना कुमारी जी बाप रे 2 साल से अहाँ देखै छियै ताहि दुआरे अहाँके भोजमे पहिले हकार दै छै हिना जी अपने अइयौ काल्हि हमसब भोज कऽ रहलियै हन ओहिमे अहाँ मतलब शामिल होइयौ ओना अहीँके नहि जतेक हमर आबियौ कचौड़ी आ पनीर के व्यवस्था छै ब्रजेश कुमार जी हम सुपौल जिलासँ छी अपनेके कॉमेडी बहुत देखै छी बाप रे बाप बुझियौ सुपौल जिलाके छी बहुत बहुत धन्यवाद प्रणाम नमस्कार काजू मंडल दीपक सर कल आप लोग कितने बजे लाइव एबै किएकि आओर अहाँ सबके देखब हँ काल्हि हमसब रातिमे एबै यौ हँ हम चाहै छियै कि अहाँ सब खा पी कऽ जब पूरा तरहसँ एकदम फ्री भऽ जइयै तब एबै कियाकि पहिले आबि जेबै तब तऽ दिक्कत भऽ जेतै। 8 बजे तक जे छै से 7:30 8 बजे तक कोशिश रहतै जे आबि जायल जाय। सब कलाकार एकत्रित हेतै तब ने हमसब एबै। ओना प्लान छै उएह 7:30 से 8 बजेके बीचमे, बुझलहुँ। पूजा करने दीपक जी, एक बार कहू ढोरबा जीके हमर नाम लेबऽ लेल, हमर मम्मी बहुत बड़का फैन छी, देखै छी अहाँ हमर डेली अहाँके कॉमेडी देखै छथि। पूजा करनी। हँ, पूजा जी कहै छथि जे हुनकर मम्मीके एक बेर नाम लिअ। अहाँके मम्मीके की नाम छै तऽ ई तऽ नहि, हुनका तऽ प्रणाम पाती हमसभ कऽ लेलियनि, लेकिन नाम नहि पता हमरा सबके जे नाम रहतै। पूजा जी के मम्मी के नमस्कार कऽ रहल छी हम, गोरबा प्रणाम कऽ रहल छी कि अहिना हमर वीडियो देखैत रहू आ लोक सबके देखाबैत रहू। जी भाईजी, thank you, love you for Mumbai, I love you for. वाह, मुम्बईसँ देखै। तब अहाँ सब जे छै से जुड़ल रहू हमर चैनल सबसँ आओर नीक नीक वीडियो सब अपन परिवारके साथ बैठ कऽ आनन्द उठाउ, देखू। आपका रियल नाम क्या है ढोरबा जी? ये चीज़ अभी आपको नहीं बताया जाएगा क्योंकि पर्दा है, इसको पर्दे में रहने दीजिए, कल हम बताएंगे इसका नाम। पर्दा ना उठाओ, पर्दे में रहने दो। पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। काल्हि हिनका बारेमे सारा डिटेल काल्हि बता। काल्हि एहन दिन छै, काल्हि बहुत सारा चीज छै, बहुत कलाकारके बारेमे सब गोटे अपने सब पूछैत रहै छियै। अभी तऽ कनि पकड़ू तऽ एकरा कैमरा, कनि हमहूँ बात कऽ ली हिनका सबसँ, हिनका पता लगतै जे पता नहि के बाजि रहल छै सामनेसँ। तऽ काल्हि एक आओर चीज धमाका होइवला छै। बहुत सारा मतलब मैसेज करै जाइ छियै अपने सब, जे मैसेज अबै छै, कमेंट अबै छै चैनल सब पर जे कलाकारके रियल नाम नहि बतबै छियै, कहाँसँ अपने सब छियै से नहि कहै छियै, कलाकार सबके बारेमे किछु जानकारी नहि दै छियै। तऽ काल्हुक दिन एहन रहतै जे सारा बात काल्हि बतायल जेतै, हर कलाकार के कतऽके छथि, हुनकर की नाम छनि, सारा डिटेलिंग हुनका देखायब। हुनकर परिवारके अगर लोक एतै बंद कऽ दियौ। मोबाइल से अबै छी हमसब लाइव, लगै छै घड़ी घड़ी फोन आबि जाइ छै। इएह जे है कनि हम सॉरी, इंटरनेट कनेक्शन प्रॉब्लम के कारण सब बीच में कटि गेल रहै आ हमसब गुमे रहि गेल रहौं। तऽ की कहै छलहुँ जे काल्हि काल्हिके दिन जे जतेक कलाकार सब एता हुनकर रियल नाम बतायब, कहाँके छै तऽ हुनका बारेमे जानकारी देब, साथमे एहि क्षेत्रमे केना अयला, की छै, हुनका बारेमे विशेष जानकारी अपने सबके काल्हि हम देब। काल्हिके इन्तजार करू अपने सब। A M film production channel जे छै ताहि परमे हमसब लाइव एबै आ एहि चीजके जे छै से अपने सबके जानकारी देल जेतै। कैमरा छोड़ि कऽ एखन हम कनि मोबाइल छोड़ि कऽ सामने आबि गेल छी, ताहि दुआरे चैटिंग अहाँ सबके नहि पढ़ि पाबि रहल छी। सॉरी, ई नहि कहब कि जे नहि पढ़ै छै। खास कऽ हमर सबके लाइव अबैके आइ ई प्रयोजन एहि दुआरे एलहुँ हन जे हमसब चाहै छी जे अहाँ सबके हकार निमंत्रण दिअ। ई नहि कि काल्हि भरि कऽ कहू कि जे हमरा सबके नहि कहलखुन ढोरबा जी और दीपक जी। अपने अपने जे छै से खीर पूरी खा लेलहुँ। तऽ उपरागक घर हम नहि सुनै लए चाहै छी, ताहि दुआरे अखने कहि देलहुँ हँ। ताहि दुआरे चाहै छी कि अहाँके निमंत्रण दऽ दिअ ताकि अहाँ सब बेर में बाद में नहि उपराग देब। अहाँ सबके हकार दऽ दिअ, हम निमंत्रण दऽ दिअ भोज के, पार्टी के, नून रोटी के चाहे किया नहि पार्टी हो, की यौ? नून रोटी खाएंगे एके संगे। यौ सर जी। हँ। हमरा तऽ डर होइया कि जे अहाँ कहीं मजाक में कहि देली हिनका सबके, कहीं चलि नहि अबै। जा, तो ओहिमे कोन बात छै? एस्टिमेट है 150 आदमी के, तऽ फेर ओहिमे 150 आर बढ़ि जेतै, 300 आदमी। अरे 10 किलो आओर ओहिमे आटा धऽ कऽ कचौड़ी बना देल जेतै, कोनो बात नहि छै। खाना बहुत बड़का चीज नहि छै। इंसान के अहाँके जे केकरो कहि देबै, पानि बड़का चीज नहि छै, केकरो जल देनाइ बहुत बड़का चीज नहि छै, लेकिन जल के लेल भी अगर आग्रह कऽ लेल जाइ छै, पानी के लेल भी केकरो आग्रह कऽ दियौ तऽ सीना फूलि कऽ चौड़ा भऽ जाइ छै। कम से कम आग्रह तऽ केलथि हन, मनमे भावना हेबाक चाही। ढोरबा जी, कि सुखले सुखले नहि मोन लागै छै, दू लाइन गुनगुना कऽ ओहिके बाद चलल जाय काम काजमे, काल्हुक तैयारी करैके छै। सही बात। तऽ हिनका सबसँ विदा लैसँ पहिले जे छै दू चारि लाइन भऽ जेबाक चाही गीत संगीत। हँ, गीत संगीत भऽ जेबाक चाही जाहिसँ कि कनि आनन्द आबि जाय। दियौ एगो अलर बलर। गुलाबी तोहर गाल गोरिया करै छौ गे बाबा गुलाबी तोहर गाल गोरिया करै छौ गे बाबा दरभंगा में टीका हेरोले दरभंगा में टीका हेरोले टीका हेरोले गे टीका हेरोले जे टीका पेलक हाय हाय जे टीका पेलक भऽ भेलै ओ नेहाल गुलाबी तोहर गाल गोरिया करै छौ गे बाबा गुलाबी तोहर गाल गोरिया करै छौ गे बाबा मधुबनी में पायल हेरोले पायल हेरौला गोरी झुमका हेरौले मधुबनी में पायल हेरोले पायल हेरौला गोरी झुमका हेरौले जे पायल पेलक हाय हाय जे पायल पेलक भऽ गेलै ओ नेहाल गुलाबी तोहर गाल गोरिया करै छौ गे बाबा गुलाबी तोहर लेकिन पता है ओ प्रणाम वाला गीत भेलै यौ देखियौ हे अलर बलर गीत गाबि देलियै ई बात है जे गलती हुए माफ करब हमरा सबके अलर बलर गीत नहि भेलै ई अलर गलर भेलै मैथिली के एहिमे स्वाद छै छुपल कहाँ स्वाद छै एहिमे? हम्म, एहिमे कहाँ स्वाद एलै ई बुझियौ भिंडी जकाँ लसफस कऽ देलकै साफ सफाइ एगो सुन्दर हेबाक चाही गीत मिथिला के कनी हसियौ न सजनी गुलाब कहैया कने हसियौ न सजनी गुलाब कहैया फूल झर झर का हो फूल झर झर यहाँ सब सब सिंगार कहैया कनी हसियौ न सजनी गुलाब कहैया कने हसियौ न सजनी गुलाब कहैया एना डरबै तऽ प्रेम कोना करबै अहाँ बिन हमर जिंदगी कोना कटबै अहाँ डरबै तऽ प्रेम कोना करबै अहाँ बिन हमर जिंदगी जिंदगी हमर कोना कटबै हमरा अहाँ बिन जिंदगी अन्हार लगैया हमरा अहाँ बिन जिंदगी अन्हार लगैया फूल झर झर का फूल झर झर अहाँ सँ सब सिंगार कहैया कने हँसियौ न सजनी गुलाब कहैया कने हँसियौ न सजनी गुलाब कहैया गोर लगै छी जे तू आब हिनका सबके जाइत जाइत एक बेर चैटिंग पढ़ि लेल जाय किछु किछु जी जी जे गलती भेलै हन बीचमे हमसब नहि पढ़लियै हन पढ़ि लेल जाय मेन छै किछु मोबाइलके प्रॉब्लमके वजहसँ नहि पढ़ि पबै छी चैटिंग ओहिके लेल सॉरी आब हम किछु पढ़ै छी हम जे ओहिके बाद जाकऽ फेर हँ चलैके पढ़ि आगे। लियौन की सब कहै छथुन से हमसब तऽ नहि देखलियै हँ अगाड़ी में जाकर देखब आब जे छै से पढ़नाइ हम शुरू करब हूँ पूजा गंढोरबा जी हमर मम्मी बहुत किछु बहुत खुशी अहाँके लाइवमे देख कऽ छथि हुनकर अहाँके मम्मी मम्मी जी के प्रणाम कऽ रहल छी आशीर्वाद दियौ अहीं सब सरकार अहीं सबके खातिर हम सब जे है कड़ा धूप में पानि में हेल कऽ नीक नीक वीडियो बना रहल छी आइ अपने सब एहि पौदान पर पहुँचेलहुँ हन ताहि दुआरे धन्यवाद कऽ रहल छी आबि रहल छै एखन फेर पढ़ि कऽ बतबै छी एखन हँ संजय कमती हस्ती हैं मधुबनी के रहे वाला छी उड़ीसा में डेली विद फैमिली कॉमेडी देखता हूँ उड़ीसा में रहते हैं ये जी जी और ये रोज देखते हैं आपको जो है सो आपके कॉमेडी धन्यवाद आपको इसी तरह देखते रहिए उड़ीसा में देख रहे हैं क्या बात है देखिए इसी को कहते हैं जो अपनी भाषा जो है वो इंसान को जड़ जोरू और जमीन तीन को कभी नहीं छोड़ना चाहिए अपनी भाषा को उड़ीसा रहे या कहीं भी कोई रहते हैं लेकिन नहीं छोड़ते हैं बहुत खुशी की बात है अपनी कुछ जो लोग ऐसे कि भूल जाते हैं हाँ वहाँ को तेरे मेरे में चल जाते हैं या अपना मातृभाषा भूल जाते हैं वो सोचते हैं कि कहीं मैथिली बोल देंगे तो अपमान ना हो जाए लेकिन एना कोनो बात नहीं है कभी भी नहीं छोड़ना चाहिए इनका नाम था संजय कमती जो देखते हैं उड़ीसा में संजय जी बहुत बहुत धन्यवाद नीरज कुमार जी किस किस निमंत्रण है किस हाँ निम क्या है किस किस चीज का निमंत्रण है नीरज जी किस किस चीज का निमंत्रण है अहाँ जे खेबै फुलकी खेबै तरकारी खेबै खीर खेबै पुलाव खेबै सावन छै अखन तऽ नॉनवेज नहि बनतै अखन तऽ भेजे आ बनतै पर्सनली हिनके ना हम कहलिए हन ई नहि कि पूरा फैमिली के कहि देबै ई नहि गौवा के लोक चलि आयब कचौड़ी कम पड़ि जेतै फेर आ पुलाव जे छै से घटि जेतै ओहिमे नहि यौ किएकि हिसाबेसँ आटा सनेतै सही बात छै। अहाँ एबै तबे अहाँके सीधा लगायल जेतै ओते चाउर देल जेतै ओहिमे बुधनी और चुनालाल कहाँ है बुधनी और चुनालाल साहब घर पे हैं कल आएंगे मुदा कहे की हाल चाल यौ ढोरबा जी टीम ब्रिजेश ब्रिजेश कुमार जी ढोरबा जी की हाल समाचार बड़ नीक छै ओ सरकार हम्म अपने बतैयौ खुश छी कि नहि अखन कि धान रोपलहुँ कि नहि आ हम तऽ जे है दू कट्ठाके मतलब 10 कट्ठाके जे है कादो कऽ कऽ छोड़ि देने छियै लेकिन रोपे वाला अखन तक भेटबे नहि केलै बुझियौ अच्छा अच्छा कते खुशीके बात छै कि सब गोटे एतेक मतलब प्यार आशीर्वाद दऽ कऽ आगे बढ़बै छै चीजके एको ना कादो लागल कोना कादो लागल सैन सिल्क के साड़ी में ए कनिया बैगन तोड़ गेलहुँ किया बारी में ए कनिया बैगन तोड़ गेलहुँ किया बारी में ए कनिया हे ए कनिया हे ई नहि कि जाकऽ जे है ओ सुंदर माला साड़ी के लऽ कऽ आ बाड़ी में कादो लगा लेब अखनी बरसात के समय छै बुझलियै कि नहि फूलो पैंट यदि पेरने छी तऽ ओकरा समेट कऽ बाड़ी में जाउ बैगन तोड़े बुझियौ तब चलल जाय फिर काल्हि जे छै से काल्हि हेतै काल्हि लाइव आयल जेतै ए एम फिल्म प्रोडक्शन पर मे मैथिली ड्रामा यूट्यूब चैनल पर जियो मिथिला कॉमेडी और मिथिला कॉमेडी सेंटर ई चारि गो चैनल छै चारू पर मे काल्हि लाइव चलतै अपने सब बनल रहब अहाँ सब से जे भी गलती सलती हमरा सबसँ हेतै जे जे भी गलती सलती हमरा सबसँ भेलै हन ओहिके लेल क्षमा मांगै छी दुर्गा जी विदा लेल जाय हिनका सबसँ हँ ठीक है जाउ हमरो छौरी कनैत होतै अखनी से बैसल छी अहाँ सबके बीच में चिलका अहाँके कनैत हैत ने चलिए सुमित जी बहुत बहुत धन्यवाद दिलीप जी बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का बन रहे हैं आप लोग देख रहे हैं चैनल फिर मिला जाएगा आप लोगों से समय की थोड़ा है दिकदारी इसीलिए जो है सो हम लोग जाने का आज्ञा आप लोगों से मांग रहे हैं ठीक ताकि फिर हम लोग मिलेंगे बहुत जल्द बहुत जल्द क्या कल हम लोग मिलेंगे सब गोरे के इकट्ठे प्रणाम कर रहल छी नमस्कार कर रहल छी और जय मिथिला जय जय मैथिली कऽ रहल छी।